कनिया हे, नींद नहि टूटे छ। सौंसे गाम के लोग चढ़ा लेलकै आ लोग धियापुता खाइ छै। हम गोबर लावलियै है, ये निपै छै, चौका लगबै छै। लाबऽ ने सबटा ओरिया कऽ, उठा ने। माँ कोढ़े नहि छै। अखने चढ़बियै? तब 4 बाजि गेलै भोर, आब कखनी चढ़ेबै? लाबऽ ने ओ सब सामान। लू। राखऽ ने बगलमे, हाफी करै छ। आब कथी आनलू? चूड़ा छै ने, दही छै ने, कथी आनि देबो? कहियो माय केने रहौ कि नहि, देखने रही कि नहि? खोलू नहि, सुन छै। उठा दऽ ओकरो। याय, खोलू ने गेट। ये my, my ये। हाँ। अहाँके बेटा गेटे नहि खोले। कहला चढ़बै छै माय। ए माँ, बोलबैया। गोड़ और लगबी ना, खेबी ना। की भेलै ये? हाँ, तू रहिए। ना गे। हाँ। कथी कही गे? चढ़बै छै लोग, चढ़ेलकै लोग अंगनामे, धियापुता खाइ छै। एकदम लोग अंगनामे हल्ला होइ छै धियापुता। बक, चढ़ेबो ने केलकै आ तुरते उठा देतौ। एक तऽ 12 बजे सुतलिए आ। चोरी करऽ गेल छलै। हाँ। चोरी कर कह। 12 चढ़ा बजे। दिए पानि आरू, चढ़ा दिए जलढार, तब उठाया। रो पहिने से किछो किछो देबो कर आनि कऽ, कनि बिहान भेल जाइ छै। दही ना भोक भी के तऽ हाफिए के दिया। कहिया सुता रहै छौ पर पाबनि के? रो कनि तुलसियो पत्ता ला बुआ तोड़ि के रे रामलाल। नहि सुन छै, अखन तुलसी पता नहि देबी। उठ ना रे कोहिबा। अरे तोरी। कनि तुलसियो पत्ता तोड़ि ने दे, बिहान भेल जाइ छै। अवस्था बनी। अखनी कौओ ना बजले या करै छै। पत्ता धोइ के रखने रह झिंगा पत्ता। हाँ, कनि कनि छीटा मारि दियौ ने। देखैत रह केना केना करै छै। कनि पानी छीटा मारि दियौ ने माय। दारू छीट दै छियै, धोइ के रखने रहियै साँझे हमे। एहिमे के ई कदीमा के कुम्हर पत्ता तोड़ि लेने रह? लू, बड़का वाला यहाँ। मैं गई तब हम सुतै छी उसने पर। आइ भए गेलै, ओसरे पर सुति रहै छ। भए गेलै। हजी तमान बाबा। आब गदा गदा घारि करऽ लगलै। आब ओ गदा घारि खेलकै, देखैत रह। सियो केरा सेरा निकाल, एहिना कऽ गीठ दै छै। भुखलल हाथ लाबै लए जेतौ कोनो चीज, अहिना करतौ। मैं गे एके भिनसरवा के तरुआ आरू जे खाइ छै 10-15 टा से। आब देखी ने ओ की की बाजतै। संजीत के उठा दही ना। जो तोहे उठा दिए, हम चढ़ेबै कि उठेबै? संजीत रे, अरे उठना रे, मैं शोर करे छो रे। ई भैंस मोटबा छोड़ा हरदम मोबाइल चलबैत रहे या नहीं रे। उठा दे करू। कथी लागल? गोड़ लागबी से नहीं, दही चूड़ा खेबी से नहीं जा। ई दही चूड़ा खाय वाला दिन है? नहीं, पूरी खीर। लाओ भेलो माँ। धरू, चढ़बै छियै, कते ताल लगेबै। भूख लागि गेल छै। दही खोलक पहिले। रात में जे खेलिए से जे ढका रहे जे टुकड़े टुकड़ा निकले जे कंठ लग। की गो फूटि गेल छै गो। ले ला ला, लाब ई लाब। ई लू ने, ई वाला एहिमे से दियौ ने नाक कऽ, एहिमे से दियौ। दही छै कि दूध छियै? केहन गेलै, केहन तू गेलै आ लै ल। हे, डायरी से आनलियै तऽ। ढकरी वाला लोग लै छै की लै छै? पानिए टा छौ। कोकरा डायरीमे गेल छली लै ल? ऐसा पौर ले तू सएह नीक। ए होता जन बेटिया। तू आवा ना बैठल नहीं। हम आबै छी, बैठ जाउ ने। बैठे वाला कहाँ है? ओहिना बैठ न। तिरिया तिरिया। बाबे मैगी रातिमे जे खेलियो से कहै छौ ओहिना टुकड़ा टुकड़ी ढका रही। बैठियो। कते रह रह चल बैठे चा बैठियो। ढोल बैठियो। लेलबा कहीं के कोई नहीं ढोल लेलक ढोल लेल रही। पूजा ले दीप कहाँ देली? दीप दीप नहीं जरै छै भोर के। अगरबत्ती। अगरबत्ती ने अगे लोढ़ी भी, अगे अगरबत्ती बार न गे लोढ़ी। माय बात के हम बारबै। बैठ। कौओ बोले छै एको बेर आन दिना 4 बजे भोरे राख से कोना के भए गेलै। ई सबटा हम खेबो। हैया एलै पहिने ई कुंभकर्ण। कमाइ में नहीं सकबो आ खाइ में नहीं हटबो। हमरा बड़ भूख लगल है। लाब शक्कर ला। दौड़ दौड़ आबा। मेरा हैया छै शक्कर। अगे अथी छै दही चूड़ा खा के पसार खोलि दै छौ। हम ओते तोरा आर बड़ बेर नहि बुझै छी। ए बेसी कथी कने? हबा ले। ये यमा। हां देखियो मिठा खा लेलकै। के है एना से खेलिए त। एहिमे से नहीं ले बाबू, हे चढ़ाबू ई झूठ क देलक। झूठ के के राख कातमक। तू देखै छली ना दाली दर रे चढ़बै छलियै रे पटला। दलिदर महा दरिद्राही। शक्कर हमरा ने छोटे से मन निक लगै छौ। मन से निक लगै छौ क ओकरा झूठ के देलकै। ओहिमे से चढ़ा चढ़ा ना। नी भिरुआ। मैं के केला हमरा में का दुईटा दी। सोन केरा अगरबत्ती लगब केना केना करे ए कता इहो ना ले ले। हे ओहिमे से नहीं लेबै। ओइमे से ल लिया। हे मारते मुंह में। रह रह चढ़ब ने जे गोड़ लगी जल धार। ए, हाँ, गोड़ लग। दिमाग नाम के तो चीजे नहीं है एकरा सबके। मैं के बाप रे दही हम ने फेंक एकटा एना के फेंक ना। भए गेलै राख। ओइमे तीनटा दिया तीनटा। ए जनकपुर वाली। हाँ। एकटा फेंकू ने ना का। और दिन है ना। जे क्यों नहीं गए ढोल लेलकै। एहि समय नहीं पड़ल। दैते छै जहिने बेटा तहिने हमर पुतोह सेटा जी उड़ा के हमरा राखि देने रहियै चढ़बैयो बखत। पहिने से ओरिया के राखले ना, हम उठते मात्र खाइ खाइ के काम मैं छै। के ये अपन मुर्गा ये लोग के मुर्गा के मैं ए मार मार मोरा। ए मुर्गा रह दियो। आज जे पावन ने रहती ना तो मछरिए देती कुकर में का सीटी लगा दी। एकरा देखि ना कते जकै नहीं तखन बकर बकर बजने चप। ले अगरबत्ती ने से हम दुटा फूलो ने आबै छै। कोन हम ना आबै छै रह ना। दौ तोरा कहलियो से तू लाभ दे। ए उठ के जल्दी काम करू ना। ये ना ये नहीं आए में ये लाइटर दिउ त चाहे सलाई नहीं है में। है कता राखना ये हमरा नहीं सुनता। जाऊ न भन्सा घरमा चाहिँ बाहिर बाहिर आऊ न। बड़ लेट लगल। धिया पुता खातिर करे जे ई। कोन पावन के जे मैं के एकरा भरत दुतिया गया। जितिया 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 लाभ जितिया पावन बड़ भारी। बंद भ गेलै। रुकू हम लऽ कऽ अबै छी सलाई। छोड़ चल जेबी गोड़े बेर कुकर। बीड़ी पिए ले लाइटर राखने रहे। आ ये पाबनि दिन के बीड़ी पिए छलियै? नहीं नहीं राखने छलियै पाबनि खातिर। पाबनि दिन की भेलै बीड़ी नहीं पीता? लोटा में पानि है उछरंगला। सीख ही गए चकेट भी। ई सीखू ना छुछुल रा छुछुल मुहा। जाओ जितमान बाबा ए बकलेलहा सबके कनी देखियो कतो पेड़ा रास्ता भूत प्रेत सबटा से बचेने रहिह दाहिन रहिह से राति नहीं बचबा त पहलवानी खेलबा कि नहीं मैं चढ़बा देबी तू हमरा। कनी हमरो अगरबत्ती बाँट दे ना कनी। हम तू ही छी जितमान एकोटा भूत अगाड़ी में पड़ गेलै ना छाती के हाड़ तोड़ देबे। ओ सॉरी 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 सॉरी। तो पवनियो दिन कर रही हर हर खट खट करत रही पवनियो दिन कर कते जोर से मारलक हमरा। ई सब राखल से डाका एक ठील क ठीक। मैं के छोरा ढेरी प्लान हम एक दे आबै छु। हो गेलै और छा देरी का भैया तू इन साइड से बैठिया। रह ना छोरा ढेरी पे आवे त ना करे जे केना कल कल करे जे बाप जनम नहीं खेने छी कहियो। नहीं नहीं हम खेबो भाई। पकड़ला रे गन पानी पीबो केली? नहीं नहीं पीली ना। ना के ग्वालियो घर में जाबो। हां ग्वाली घर में ना तो गोर लगे जा जो सब को जा हो जितमान बाबा दहिन रहियो। जय जितमान बाबा समांग दिया समांग भूत दिअ। प्रेत जे भूत छै से प्रेत आबि तऽ ओकरा मुंह कान फोड़ि देबै हम दिअ। हाँ भूत प्रेत हे रास्ता जितमान बाबा पेरार, एकरा कतौ दहो कनि सुध साक्षी बुद्धि रहिए। दहो एकरा मति गति दहो हे जितमान बाबा और भाभी हमरा कनिया के जे छै से एवरी दाबी धैले बेटा दिया पूजो पकड़ियो ते जो है, नहि भेल छै सबसे तऽ टोल के लोग सुनैत हेतै लोग मने मन कहै लोग छै ना। कथी कथी मने मने मांगे पड़े भगवान से मने मने माँ तऽ मांगी ना ना हम उसर दै छियौ मांग ले ना ना हे जितमान बाबा छोड़ी एकोटा नहि यऽ किएकि हमरा आरके पैसा तीरऽ पड़ै छै हँ, ताहि दुआरे धैले धैले छोड़ा जे दू तीन टा भए जाय कि नहि मागे ध्यान से मने मन कही बकलेल मने मन कही ना लोग सुनैत हेतै टोल पर की कहैत हेतै एकरा कोनो धिया पुता नहि छै तापर बेटा गोदा घर करै छै कहिया हेतै से हमरा लगे जितमान बाबा डायरी देखा दे एक बेर उल्टा कऽ हमरा कनिया के बेटा जय हो बेटी जीत महान बाबा की जय हो जीत महान बाबा एहि बकलेलहा सबके कनि नीक कए दिअ एक नजर देखिह दाहिन हम मरियो जेबै ने सएह रहैए धिया पुता पर उछरैन बाल दू पर ना ना हम उसर नहीं है माँ उछरंगते के पानि सबमे धऽ दियौ आब उछरंग हे जीत महान बाबा हमरा भाय के बियाह कहिया हेबै? हाथ से उछरंग दे ना माँ ए ले पाँच बेर उछरंग है के की एके बेर नहि भए गेलै है कहिने रे बियाह कहिया हेतै रे? नहीं, हम बियाह नहीं। उछरंग में अच्छा ले हम सहल छी खा जाइयो बुझली ऐठ ना आ खा छोरा ढेरी पर नहीं जाबो छौड़ा ढेरी पकड़ दे अभी गोहाली में पता बैठ के खा भैया उसर एकटा ना पता काट के दिए भैया नहीं उसर लगे एकटा पता बाबू मरि गेलै ओकरा लग कात कए अब काट के दे बुझै छै कम पकड़ल हाँ सब बात ये हमरो बाबा के साथी के साइड क दियौ कनी एहिमे कम छै एकरे साइड कए हमर दियौ। बाबा के साथी हमर बाबा के साथी क दियौ है, तोरा बाबा के या मैया के हिट ना धार ना छौ सब लऽ ले तऽ हमरा आर कथी खेबै एगो कर दिना पता साइड ना बाबा दैला बाबा के या मैया के करै छी तोर माय बाप गाम में चढ़बै दे तू कोनो कर्मक नहीं है तोरा बाबा के मैया के चढ़ा के कोन पेट हाथ गे दारू कोन खा गाजा ना में पी चुपचाप देत गे भोरे भोर भिनसरे पराते पहर गदा आ गोर लगाई जे हजारी जे दैया तखन शरम नहीं लगिया पैसा उठबैत काल बेसी घरमे खाइला सब कालो हेरो सियो राख ने दैयो ना ना मैं के उठा ले आओ घरमे जाइ छी खाला उठा ले ओकरा दही जनकपुर वाली के एकटा दही दिया बता दे जाओ दिया पुता के बचा के। जनकपुर वाली बड़ा माई बड़ रे, सुरता रहे सुनू ना अहाँ जाओ के घर में देखैत रहबै हम कनि धिया पुता के बजा के लेने अबै छी प्रसादी खा लेते अच्छा हेतै बोले ना आब। हेतै। हम जाइ छियै ओना कनि हेतै खेबै माँ। बिहान भेल ने छै हमरा काल्हि भरि दिन भरि राति सब ने कुछो ने मुँह मे अपना लेबै तऽ छौ ने धिया पुता लोगो धिया पुता के तऽ बोलेबी बड़ उठानिया छै छौड़ा देतै ने लोग धिया पुता के ई पाबनि छै धिये पुते के ए जनकपुर वाली धिया पुता के खिया दह प्रसाद आनि कऽ हम जाइ छियै कुछो खेबै हमरा काल्हि भरि दिन भरि राति सहऽ पड़तै हमरा किछो ने मुँहमे कऽ लै छै जितियामे लोक आ परसुए खेबै हम बिहान भए जेतै हमरा पानिओ ने पी हेतै बिहार पंचायत चुनाव 2021 के सम्पूर्ण उम्मीदवार का प्रणाम करै छी और अहाँ सब भारी से भारी वोट लऽ कऽ अपन जीत सुनिश्चित करी से कामना करै छी अहाँ सब उम्मीदवार अपन अपन क्षेत्रमे हमरासँ प्रचार प्रसार कराबी और अपन जीत सुनिश्चित करी। संपर्क कयल जाउ चंदन मिश्रा, संपर्क नंबर 95 70 10 32 54।